अधिकार लेबो। जमीन सार तोरा छोड़ लिखा देबो। लेब, माय बाप पर न तऽ माय बाप हमर भाइयो जे छै एकर कोनो ठीक नहि रहै छै। कतऽ भरि दिन भेल फिरै छै से नहि। हम सबटा घरक काज करबे करै छियै। सबके कोनो जेना अथिये हमरे नहि छै। टेंशन लगल रहै। देखी की भेल अहाँके? जे की कहियो, हमरा तऽ चलल नहि जाइ है। के की जन्नी जाइ छी, लोक सब टोकैत रहे है। तोरा चक्कर में खाली एते हमरा टेंशन हमरा लगल। चक्कर में? हाँ। हमरा चक्कर में की कहियो यौ? कि हम की कहियो, तू जे यहाँ छी ना, हाँ, आ हमर कनिया छोड़ के चलि गेलै तोरे चलते, से तऽ तोरा पता है हो। अच्छा। वएह लए कहै कि अपना बहिन के रखने छी आ कनिया के छोड़ने छी। अच्छा, तऽ एगो बात कहू, हाँ। जे अहाँके कहलक तकरा हम मुँह तोड़ के जवाब दैतियै ने? अब की कहिया कहबे करै छियै कि बहिन है, ओकरा नहि रखबे तऽ की तऽ ओकरा एगो भगा लोक दियै? नैहर में नहि रहै छै तऽ कतऽ रहै छै? हमरा सासुर में नहि पटै ककरो सँ, तऽ तें ने हम अहाँ पास छी। वएह वएह टेंशन है। कहे तोर बहिन हियो रहै छलो तऽ झगड़ा लड़ाई करैत रहै छलो, अच्छा। आ ससुराइरो में झगड़ा कोन लड़ाई कऽ के डफिनिया हियां हम है। की कऽ देलियै? हाँ, हम तऽ हम अपना न घर में बुझै खाइ छियै गे, छी। किया- ई हमर जते हिस्सा अहाँके यऽ तते हिस्सा हमरो छै, से अहाँ लोक सब कहबै से नहि? हाँ? कहै छियै आ कहै अपन कनिया, खुद अपन कनिया के जे भूलि गेल छी, छोड़ि देने छी, जे अपन कनिया के रख आ बहिन के भगा दही, कही अपना नैहरा तऽ ससुराल अहाँके में जेतै। कनिया के हम भगा देने छी? भगा तू नहि देली, तू जे हियाँ छी ने दुनू प्राणी, जीजो हियाँ है तहूँ छी, ओ ओकरा खराब लगल, वएह से तऽ भागि कहियो गेलै। ने जब अहूँके भारी लागैया तें दुआरे अहाँ बहिन के भारी ई बात वाला कहै बात नहि है। छी। आ भारिये वाला बात है तऽ कहाँ तू चलियो जाइ छै, सेहो कहाँ कतऽ करै चलि छै? जेबै यौ? मतलब अहूँके मोन यऽ जे हमहूँ एतऽ छोड़ि कऽ चलि जाय? हाँ, देखियौ, हमरा मुँह जे माय बाप मुँह खोलि के नहि कहबै हेतै तब जे बुझबी जे हम कहै छियौ, केहनो है तऽ अपन ससुरारि होइए, ससुर होइए, सास होइए, केहनतो है तऽ ओ हमरा तोहर नहि घर पटैयो भेलौ। ओहिठाम हम नहि जायब कतहु। आब एक बता। बात कहू, जाय हमरा माय बाप नहि छै तें ने अहाँ एहन बात हमरा कहै छी भाय भऽ कऽ? आब माय बाप नहि छै तऽ हमही छियौ ने गे। माय बाप रहतै लेकिन हमरा एहन बात कहते? हम तऽ कतहु नहि जायब। हम नहि जते बुझै अहाँ छियै खिस्सा लेकिन अहाँके यऽ तते हमरो तोरा हम यऽ। कते समझियौ जे हम नहि ई बात बुझै छियै, लेकिन गाँव घर के लोक नहि बुझै ई के बात। गाँव घर के लोक सब के आ हमर खुद के कनिया नहि बुझे, रोज पर रोज फोन करैत एगो रहे, अहाँ हमर कनिया सास दुआर- फोन करे है। अहाँ कनिया दुआर बहिन के छोड़ देबै? बहिन के कहीं छोड़ कहीं दिए? हम ई तऽ नहि कहै छियौ कतौ भागि जो। कतौ हम भागि कहै छियौ जो। अपने जगह जो, अपना ओतऽ अखनो रह। तऽ हम अपने जगह छी, इहो तऽ हमरे घर छी। अच्छा, एक हाँ? बात बता। एक बात अहाँ कहू जे बहिनो जे सुनत ई बात तऽ कतेक मन में तकलीफ हेतै? जे हम तऽ आइ आबे दिही, ओकरो आइ समझेबै। ओकरा बुझलिही नहि कि किछु कहबै तब देखी, एखने कहि देलहुँ हम। एक तऽ ओ अपने हो, तहूँ छीही, नहि कमाइ है नहि खटाइ है, आ हम अकेले कते कमा कमा के मतलब खिएबै? एतो सासुरो में अहाँ लग जे रहत, एतो अहाँके कमा खटा के देत तखन अहाँ करबै? हाँ, से हम तखन कहै अहाँ छियै। देबै खाय लेल कर जे तू कनि भाइयो के दर्द बुझी ने कि की भाइयो के कहै ला दर्द चाह रहल है। बुझै छियै, बुझै तोरा नहि खराब छियै। लगल कि हम अकेले छी, हमर घरवाली ओतऽ है, आ किया भैया एना किया करे है? हमरा किया खराब लागत? हम नैहर में छै एकदम ठाठ से। हाँ, तोरा किया एतुका खराब लोक लगतौ? के देह जरै छै, खराब लागै देखी, छै। ज्यादा ड्रामा हम नहि चाहै छियै। प्रेम से अपन दुनू प्राणी जो अपना ससुरारि में रह, बुझली? आ अहाँ हमरा के छोड़ देखियौ दे। कान भरलक हँ, ताहि दुआरे अहाँ एना कान करै भरे छियै। वाला बात नहि, कतेक बात हम बर्दाश्त करबै बता? कते आँय? के की कहलक तकरा सामने लाबू ने। से हाँ? घर से ओकर निकल के सबके जेबी तब बेटी ने नहि पता आबै छै। चलतौ, घर से ओकर निकल के सबके जेबी बेटी तब नहि ने। आबै छै। घर से ककर कतऽ निकलि के बेटी? जेबी? आ ककरा हम उलहन दिए कि तोहर बेटी हियाँ रह, तोहर जमाय ओतऽ रह? कते के हम मुंह बंद करबै से लोक बता। कान भरि देलक, बस ओएह मे अहाँ एलहुँ घरवाली के पक्ष लऽ कऽ। और तोरा तऽ घरवाली कोई के हम फर्के नहि भगा पड़ि रहल देलहुँ, है। आ कहाँ गेलौ? हमरा जीजा कहाँ गेलौ? गेलै हँ कतौ बाहर। हमरा कोनो फर्क हाँ, नहि हाँ। पड़ैया, अपना नैहर मे आ छी। एक उ हम तऽ अपने रहबे खा के आ करब। टहलैत रहो, गाँव गाँव में बड़ाई छोड़ैत रहो कि हम ई छी ऊ छी, आ है तऽ कुछो नहि। की है बड़ाई तऽ कुछो छोड़ै नहि। छी? हाँ? कहे हमरा गाँव में ई है ऊ अहाँ है, गाँव कोठा मतलब है, एतेक- सोफा है। मतलब जे एतेक दिन अहाँ लग छल, हाँ। अहाँके जे देलक दू चारि गो रुपैआ जे हाथ में छलै, कथी कथी देलक हन गे, आँय? झूठ नहि बाजू, अबे ठीक छै देखियौ। ने? झूठ नहि बाजू ज्यादा। आ तखन बहिन अहाँके भऽ बड़ के नीक हमरा लागत। कलंक चढ़बै छै कि अहाँ देलक भाय देलक, भऽ कऽ आ जब बहिन अभिये के- एना करै छी। अच्छा, तऽ अहाँ बहिन के भाय भऽ कऽ घर से निकालै छियै, जाहिमे कि अहूँके जते हिस्सा यऽ तते हिस्सा हमरो यऽ। अखने हम चाहब तऽ बाँटि लेब धूर धूर। एहि दुआरे तू सोचै छी कि यहाँ रही हम जमीन बट्ठा बखरा करा जा दी? तऽ एहन ए, भेल रहतै जे बहिन के भगेतै लोक कहल पर तऽ जब बाँटबै भगवे नहि। वाला बात नहि करै हाँ। छलियै, हमरा की पता कि तू दुनू प्राणी आबि के इएह रामा खटोला करबे जहन कि अहाँ जमीन नीक हर भए रहितियै तखन अहाँ से नहि बैठतहुँ। आब लेकिन अहाँ जहन एतऽ आब ऐसे भगा रहल सहोदर भाई छियै, के तो जब सहोदर अपना भाई। कनिया के छोड़ देने जो तोरा आर के हाँ, दुनू के हमरा चक्कर दुआरे में नहि छोड़लहुँ, अपना बेले। दुनू प्राणी में नहि बनैया। तऽ ताहि नहि दुआरे। नहि बने है। हाँ, तऽ तें देखी ने आब कनिया जन्नत छोड़ि कऽ हम भागल काल्हि यऽ। जाइ छी अपन ससुराल कनिया के लऽ हाँ, के तऽ लऽ आबै छी। आनू आ गऽ, तऽ हमरा तब जे कथी के हम की दै छी? दुनू में झगड़ा होत न तब कहते ननद भऽ जाए के आब भेलै पाठा हम पट्टी तऽ बात। कतौ नहि जेबै। हाँ। हमरो नैहर छी, हमरो घर तू तऽ छी। थेथर छै, तू हाँ, जेबही कतऽ? थेथर छी हे हम। आ जब मारतो न भऽ जाए तब कभी भाई के कि हमरा कथी मारे के है। कथी मतलब घर वाले के पहले ये से अहाँ एबै मतलब कान भरि के अनने? कान भरि के अनबै ने, ओ अपन ओ तऽ मारे चलते भागि गेलै हन। मारे चलते ओ तऽ भागि कहिया ने गेलै। तोरा मारे मारे पर छूटे छलै कि हम ही भगेलियै ओकरा, लेकिन आब नहि। आब हम बुझि गेलियै कि तू दुनू चाहे छै कि हियाँ रही, एते दिन से छेबो हाँ, छलै जे बुझबाक आ यऽ से जमीन बुझि जथा लिअ। हड़पे के कोशिश करै छी। जे बुझबाक ये न अहाँ से बुझि लिअ। हम कहलहुँ कि भाय आबै आबै छै तबे खाय लए परसि कऽ कऽ कऽ, लेकिन एतऽ भाय तऽ पता नहि कोन एक रचना बार रचि पूछो के के एलै हन हँ। कि एला हँ? खेलक खेलक कि नहि खेलक? हम तऽ तब भी से पूछैये तऽ वाला तू हमरा रहू। से झगड़े करे पर हम तुरल तऽ जाए। पूछैये वाला रहू बता। खाना बना के अते तऽ हमर घरो वाली नहि लड़े जते तू बहिन भऽ के लड़े छै। कते हम लड़ै छी अहाँ दिमाग से? खराब अहीं ने केने। कहलहुँ जे सबक सब छै सासुर में, तू जो कते दिन रहू एतऽ? जे हँ? तऽ हम न कहै छियै, हम नहि कहै छियौ, हम नहि पूरा कहै गांव के छी। लोग कहै। गाँव के लोग सब के के आ सब देखी कहै छै, आबे दी सबके बजाउ ने। आबे सब दी खाली ने हनुमा के, ओ अपने कहतो कि हमरा गांव में के सब टोकलक। घरो वाली का सब हमरा प्रति कान भरलक, तैं घरो वाली एना करैया। ठीक छै ने? घर वाली कान अगर भरतियो रहे ना तो तोरा रहू नहीं दीतो, जहिया एली वएह दिन भगा दीतो। बेसी अखन घर वाली लग घर उड़ै वाली छी ना, घरे वाली लग घरे आब वाली उड़ही नहि, सब पड़तै। किछु भऽ जाइ छै। हम तऽ एतऽ सोचै भाइयो छलियै तू बहिन बहिन सब छै काम कराबै केनतो छी। छै, आ तोरा हँ। चलते हम कते से झगड़ा बात केली, लड़ा झगड़ा। हँ। आ हमरा की पता कि तू तोरे तोरे जमीन हफियाबे हँ के तऽ कोशिश हफियेबे करै छै। करब जतका लोक ए, जते हिस्सा अहाँ लऽ लिहा जमीन। अहूँ छियै माय बाप के, हमहूँ छियै माय बाप के, जते हिस्सा अहाँके यऽ तते हिस्सा हमरो जे हम छै। बुझै छियै, लेकिन अपन ससुरारि में रही तब ना ओहन दुख तकलीफ होतो तब होते तऽ हम जमीन जथा अपना बेच के ससुरारि जमीन मे हमरा नहि ककरो संगे पटैया, तें ने एहिठाम छियै। तऽ तोरा नैहरो में कहाँ पटे हो? खुद किया अपना नहि भाई से पटत? लड़ै छी, भाय भौजाई से करतै लड़ै छी। किरदानी तऽ भाय के छोड़ि देतै, आरती उतारतै लोक। आरती हम तऽ उतारतै। अहाँके मानिते रहौं जे हम देख बड़का हम आब भाय तोहर छी। ज्यादा ड्रामा नहीं सहि सकै ड्रामा छियौ, नहि सहि बहिन सकै छै, बहिन जकाँ समझा रहल छियौ। आब तू दुनू प्राणी यहाँ से जो, वएह में फायदा है। हम कतौ नहि जेबै अखन, हाँ। जा तक कोनो फैसला नहि एतै, जा तक ई कोनो फैसला नहि करतै अहाँके बहिनो, तब तक हम कतौ नहि ओ की जेबै। फैसला करतौ? ओकरा तऽ मजेठाठ से मिल रहलै खाय लए, हाँ। एकदम खाइ हो आ बड़ा घुमै तऽ हो। दै छियै रोज तिलकोरे तरि कऽ, देखै छियै तिलकोरे कते दै छियै अगे खाइ जएह लए, कुछ कते दै छियौ, आदर दै छियौ करै ने छियै। कहाँ होइयो ओकरो कि कमा खटा के कनि पैसा तैसा दै छियै, आ जहन कुछ आनि दै देलक छियै। शुरू मे जहन आयल छलै कमे खटा हाँ, खटा हाँ। खटा देलक जे हाँ, 2000 हजरिया रुपैआ देलकै रहै छल, से। दू एना हजरिया जकाँ देने अहाँ रहौ। गिरबै तऽ से दिमाग थोड़े ने खराब होइ छै। के। आइ हमर साउस ससुर जिंदा रहिथिन तऽ आइ हमर ई दशा नहि होइतै। हमर किस्मते फूटल ये, हम की करिए किछु समझमे नहि अबैया। ज्यादा ड्रामा हमरा नहि ज्यादा चाही, ड्रामा बुझलियै? नहि हम हम करै करै छी, छी ठीक ड्रामा। छै ने? आ देखी एगो हैया टंडेली मारि गेलै। टंडैली कतऽ मार गेल छलियै घुमै लए? अरे गाँव में एनाहिते कनि घूमैत उमै छियै। की बड़ाई बड़ाई चलैत होत अहाँके? ओनाहिते हंसी मजाक चलै छै जखन हाँ, मजाकुआ हाँ, छै तऽ हंसी की मजाक भऽ किया गेलै? नहि चलत? आ कोई कुछ कहै नहि है कि हियाँ केला छियै, एना छियै, ओना छियै? कहै तऽ बड़ किछु छै, ओते बात के बे देखी। नहि अथी राखै छै। की भऽ गेलै? की देखबै से कहू? हँ, कहै छथिन आब एतऽ से जो तू सब बहुत दिन रहि केहन गेलै बात करै नैहरमे। छी अहाँ? हँ? हँ? केहन बात करै छी अहाँ? देखियौ कते दिन हम रखब, हमर कनिया तऽ हमरा छोड़ि के गेल से अहाँके पता है। हाँ। आँय? आ अहाँ दुनू प्राणी छियै, बड़ होत 1 2 महीना 3 महीना 6 6 महीना से बैठल छियै। हमरा गाँव घरमे लोक की कहै से हमही बुझै छियै, ताहि दुआरे हम अहाँके पुछली। अहाँके कहैत होत कि एते दिन किया छियै पाहुन एना? एगो बात कहू, अहाँ तऽ बेइज्जतीये करै छियै ने हमरा? जे हँ? बेइज्जती हम की अहाँ तऽ करबो, कहलहुँ आँय? एक साल जे नहि कहै ले एकरा किछु, ताहिके बादो अहाँ कहि रहल छी। नहि हिनकर कहब। घर नहि छै, हमर घर नहि छै ई, हैं? अहाँके घर है, हाँ। लेकिन अहाँके मेन घर तऽ अहाँके अपन घर भेल ने, ई तऽ सार के घर भेल, ससुर के घर भेल। हमरा नहि पटैयो तऽ तें ने ककरो सँ। मेन घर की तू भेल? पक्ष जे लै छी ने तैं एकरा मन बढ़े, बुझल कि नहि? तऽ पक्ष ककर कहाँ? पक्ष लेबै से कहू? पक्ष अहाँ जेना जे कहै छियै जे हमर कनिया जे गेलियै तऽ कनियाके अहाँमे पटरी नहि खाइए, ताहि दुआरे अहाँके छोड़ि कऽ चलि गेला। एहिमे हमर गलती की छै? हमर दुनूके गलती की छै? अहाँ आइ दुनू हमर के सास गलती कुछ नहि है, हम बुझै छियै। अहाँ दुनू चलि जेबै, हमर कनियो आबि जेतै। अहें दुनू के चक्कर में कनिया हमर गेल है, कहै छै हमरा चक्कर में। आ हमर सुनै में आबे हमर बहिने बजै छल कि जमीन जथा लिखबे। आँ यौ, बताओ। एक बात अधिकार तऽ कहू। बनै छै, अधिकार बनै छै। लिअ अधिकार, एहिके मतलब अहाँ तरे तरे छी की? अहाँके हमरा अहाँके मोन मे नहि तोरे- किछु अथी किछन छल कपट, ताहि दुआरे अहाँ अपन घर वाली हाँ। दुआरे सोहदरा के तऽ अथी कऽ रहल छियै। हाँ? नहि, नहि, आब- जँ बाँटा चाहब ने तऽ हमहूँ एक एकटा के ईटा बाँटि बाटा लेब। की चाहब? केले बहिन के अधिकार नहि होइ छै? होय है। बहिन के अधिकार नहि होइ होय है, लेकिन हाँ। हमरा तऽ आब ई लग है कि अहाँ दुनू प्राणी इएह दुआरे छी कि करिकबा जे अपन कनिया के छोड़ि देने हमर हाँ, सार अहाँ तऽ अपना तऽ मोन ई मे रहत छल नहि, अगरा कपट बाल ना बच्चा ताहि होत नहि दुआरे। आ नहि होत ई पूरा जमीन जथा हमर। हाँ। ई आर पे के कोशिश। तऽ सास ससुर जे मरलखिन हाँ। अहाँके माँ बाप, तहन हमसब खर्चा नहि देने रहियै? देने देलियै। रहियै कि नहि देने देलियै। रहियै? अच्छा हाँ। तऽ खर्चा देबऽ काल में हम के छलियै? ओ फर्ज होय है कि हाँ। बीज अच्छा, जमा फर्ज के ई नहि छै जे हाँ। हमहूँ लेबै से। फर्ज देबऽ काल में छियै, लेबऽ काल में फर्ज हम ई नहि छियै। कहै छी लेबऽ देबऽ के, अहाँ के मन में की है से बताबू। हमरा मन मे जेबै कि हियाँ रहबै? हम एतै रहबै। देखियौ एतऽ रहबै। हमर नैहर छी, हम रहबै। एतऽ रहबै। के तू तऽ बजबे नहि करे, अहाँ बाजू की कहै छी? एतऽ रहबै। हाँ। और जे अधिकार अहाँके ये से अधिकार हमरो हेतै, जे हिस्सा अहाँके हैत आधा हिस्सा हमरो हेतै। बाप रे, हमरा शरम होइया कि धी जमाय भऽ के शरम घर के जमैया बात जे भऽ गेल। रहबै, अच्छा, घर लेबा जमैया कालमे हमरा शरम नहि शरम होइया होइया। अहाँके, आ देबा कालमे शरम लगैया? से हमरो शौक है, हमरो सार तऽ एकेटा है, हम कहाँ जाइ छियै ससुरारि? हमरा जाउ, नहि फेर- चाही हिस्सा। जाउ। हम तऽ कहै छी हाँ। अहाँ एतऽ मुद्दा उठेलहुँ जे एतऽ से जो, एतऽ तू किया छी? हमरा गाँवक लोक कहै जे छै, अरे गाँव के नहि लोक चाही कहतै तऽ हमरा कहबै ने, हिस्सा। गाँव के लोक कहतै तऽ कहबै ने, गाँवके कते लोक बर्दाश्त करबै? गाँवके लोक हमरा केओ खाय लए देलक? हाँ हाँ तऽ केओ भाइये पुछलक? दै हो खाय लए, तऽ भाई के बात कहाँ मानै तऽ छी? भाइके बात मानै देखू छियै हमरा तऽ? ज्यादा ड्रामा नहि चाही। आ घर से भगेबो करब तऽ हमरा उचित नहि बने है। ऐसे बढ़िया अहाँके भलाई चाहे है मतलब की चाहै छी अपन अहाँ झोला घर- बैग लिअ आ निकलू हमरा घर से, हम नहि चाहै छी। अच्छा, देखियौ। मतलब आब अहाँ भगाबऽ पर तुलि गेलियै। हँ, भगाबही पड़तै, ओ, ओना से नहि होय वला बात है। नहि छै हिनकर। कनिको अहाँके बाजत लाज नहि लगैया? हैं, ल दऽ के एकलौता बहिन ये, एकलौता जमाय ये। अरे, से बात नहि छै। देखो, अब हाथ उठ उठ जायत हमरा, जहाँ तक मूड गरम भऽ हमर रहल बात तऽ है बुझै माथा नहि। से हमरा पर निकल हाथ उठाब? हैं? तऽ की हमरा- की अहाँके आब सिखेलकै, हम तऽ मान जमीन में भरलकै। लेब। हँ, कनिया कहलकै की कहलकै? कनिया कहलकै तऽ हमहूँ सब जमीन ननद में लेब। ननदे होई आ नहि उतर गेलही ना अपना अथी अहाँ भौजाइ अपना पर घरवाली पर उतारि गेलियै? हँ। नहि हाँ। तऽ जे जे हम बुढ़िया बुढ़वा में जे खर्चा देलहुँ हँ हाँ। से हमरा सूद समेत दिअ पैसा। हँ, कमेबे उ देब, लेकिन हमरा ज्यादा ड्रामा नहि चाही। कहिया? अहाँ जाओ। कहिया कहिया पैसा दे? सूद समेत दिअ हमरा पैसा। अभी जते दिन से खियाबै छी से कतऽ से? हैं? हाँ, तऽ ओहिमे से काटू और जे प्लस करू भैया, जे चलि हमर जेबै, बने कोनो से बात दिअ। नहि, थूको फेकै लए नहि अखनी एबै जो, कहियो। अखनी ये जो। नहि जायब, जाओ। पैसा दिअ, हाँ? पैसा अखने दिअ, एनो नहि कतौ जायब, चलि पैसा जायब। ज्यादा ड्रामा देखबै, ज्यादा ड्रामा देखबै? हाँ। की करब? जे बनैया से हिस्सा दऽ दिअ। देखियौ, हम ज्यादा अथी नहि चाहै छी। अहाँ चाहै छी जे हम हाथापाई पर उतरी, तऽ से हमरा नहि चाही। मतलब से प्रेम पूर्वक अहाँ सब निकलू। हे, केना जेबै हम घर छोड़ि कऽ? लिअ, केना देख जेबै? देख लिअ, हम ज्यादा हाँ, ड्रामा नहि। चलि गेलियै। अहाँ कहि देलहुँ की- चलि की चाहै गेलियै। छियै? अहाँ अहाँ की की चाहै चाहै छियै? अहाँ मतलब धक्का दऽ रहल छी हमरा? धक्का के हम मारबो करब। से अहाँ लोक अच्छा, लोक सुनै छियै? कहला पर अहाँ सुनै बेइज्जती छियै? तू तऽ कऽ रहल बजबे नहि कर, हमरा ज्यादा टेंशन। अहाँ देखै की छियै? लगाए? देखै छियै पैसा? देखियौ, पूरा चरसा टाइम देब। आब भी जमा छी तऽ अहाँके झूठे जगह अहाँके लाज, हाँ, तऽ लाज हमहूँ नहि। बिसरि जेबै हाँ। जे अहाँ हमर सार छी। तऽ जाउ, हम चाहे चाहे नहि छी गाँव घर में ड्रामा हो ज्यादा। मतलब अहाँ मारब हमरा? तऽ- तऽ हम अहाँके छोड़ि देब? कनि मार। मार मार पीठ पर मार नहीं मार उतरू हम। मार मार। अरे, मारो। अरे यार, मारो पीठ पर नहीं, देखियौ। अरे, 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 अरे। हम